स्वागत अछि अहाँ सब मैथिली मचानके जे दर्शक लोकनि छथि हुनका सबके स्वागत करै छी। आइ मत्स्य पालन पर जे गपशप छै ओकर दोसर कड़ीमे हम चिन्मय छी हाजिर अहाँ सब सङ्गे लाइव पर। ओना एखन जे मने हम लाइव पर अबैके तैयारी करै छलहुँ तऽ एकटा बहुत चिन्तनीय जे गप छै ओ चिन्तनीय गपसँ हमरा सबके एखन तुरन्त तुरन्त पता चलल हँ। हँ, बीचमे फोन एक बेर इंटरनेट ओकर कनेक्शन कमजोर भेल रहै, तैँ बीचमे फोन अहाँके काज नहि करैत रहए। तऽ हम एतेक प्रेशरमे जे अहाँके देखाइ दऽ रहल छी बजै कालमे आ मत्स्य पालनके गपसँ पहिने एकटा जरूरी गप जे बतबैत रही एखन, ओ ई छै जे कि पूर्णियामे कोरोना मरीजके संख्या काफी कम रहै आ काफी हद तक लगैत रहै जेकि कंट्रोल्ड छै, लेकिन हमर प्रखण्डमे एकोटा नहि रहै। लेकिन एखन खबरि आयल हँ जेकि हमर प्रखण्डमे मने श्रीनगरमे, जे पूर्णियाके श्रीनगर गाम छै जतयसँ हम लाइव छी अहाँके, ओतौ दूटा पेशेंट एखन ओकर निकललैए कोरोनाके। तऽ ओहिपर तऽ विस्तृत गप आ बहुत चिन्ताके गप छै। तैँ अहाँ सब गोटे जतऽ छी सब गोटे सुरक्षित रहू, सब गोटे हाइजीनके बहुत बेसी पालन करू आ जतेक भऽ सकै कम निकलू, बेसीसँ बेसी परहेज करू। तऽ खैर एहि गपसँ बाहर निकलै छी आ अबै छी मत्स्य पालनके रोजगारवला जे गप रहै। देखियौ, तऽ ओहिमे अपना सबके गप भेल रहै पहिनहियो। अगर अहाँ पाछूके वीडियो सब देखबै तऽ अहाँ देखबै जे कि रिस्क फैक्टर पर हम बहुत बेसी गप केलहुँ हेँ पाछू। श्रीमती सविता झा खान जे शुरूमे पहिल प्रोग्राम, फेर दोसर प्रोग्राम हमरा सबके जे गप भेल, ओहिमे घुमि फिर कऽ हम रिस्क फैक्टर पर आबि जाइत रहियै, सिक्योरिटी वाला रीजन। तऽ ओहि सबसँ आब एक रत्ती बाहर निकलै छी। बाहर एहि दुआरे कियाकि रिस्क तऽ हरेक चीजमे छै। अगर अहाँ ओना देखबै जे कि रिस्क कतऽ नहि छै, तऽ रिस्क हरेक जगह छै। एहिमे सेहो छै, सबके ध्यान राखऽ पड़ै छै। अगर कोनो प्रोजेक्ट अछि अहाँके तऽ ध्यान रखबाके छै आओर सब चीज धीरे धीरे पता चलि जाइ छै जेकि केहन तरहक समस्या आबि रहलै आ फेर ओ समस्याके फेर निदान होइ छै। तऽ बहुत तरहके लर्निंग्स होइत रहै छै आ अहाँ सीखैत रहै छी, आगू बढ़ैत रहै छी। केओ पहिनेसँ किछु सीख कऽ नहि अबै छै। तैँ कतहुसँ अगर हतोत्साहन जकाँ कोनो अहाँके फील आयल हँ तऽ प्लीज ओकरा दूर कऽ लिअ। अगर अहाँ डेडिकेशन देबै, अगर अहाँ नीकसँ पोसबै, अहाँ अपन 100% देबै तऽ फिशरीमे सेहो अहाँके रिटर्न ओहिना आयत। तऽ एहि गपसँ हम thank you राज सर, बहुत धन्यवाद सर। तऽ तऽ हम कहैत रही जे कि फिशरीके तऽ आब शुरू करै छी एकटा, मतलब हमरा जेना कन्वेंशनल जे ट्रेडिशनल वाला जिम्मा देलनि हेँ मैडम, तऽ हमरा नीक लागि रहल है जेकि कन्वेंशनलमे हम कम्फर्टेबल छी। तऽ हम आब गप शुरू कऽ रहल छी एहिसँ जेकि फिशरी स्टार्ट केना करी। अगर मोन भऽ जाय आ सभटा चीजके बुझैत, मतलब रिसर्च तऽ करिते छै लोक, रिसर्च कऽ कऽ मोन भऽ गेलै जेकि आब हम, thank you Savita ma'am, तऽ रिसर्च भऽ गेलै आ आगू बढ़ै लए चाहै छी तऽ केना आगू बढ़ब एहिपर गप करै लए चाहै छी हम। आ जिनका लग जे तरहके प्रश्न होइन ओ प्रश्न आनि सकै छथि, लेकिन ध्यान ई मतलब हम दोहरबैतो रहब अहाँके, अहाँ सबके ई शोमे जेकि ध्यान ई रखबाक छै जेकि आब जे स्टार्ट करैके जे पूरा अगर पेस अहाँके बनि गेल है जेकि हँ हमरा माछ पोसबाक यऽ, तऽ अहाँ केना शुरू करब। अहाँ लग जे तरहके प्रश्न हुए, जतऽ अहाँके मिसकम्फर्ट चाहे कोनो तरहके, एक मिनट, हम दीपक कुमार जी कहि रहल छथि जेकि बायोफ्लॉक केहन रहत अपन क्षेत्रमे। दीपक कुमार, अहाँके क्षेत्र की अछि पहिने प्लीज अहाँ जिलाके नाम बता दिअ। खैर, तऽ दीपक जी अहाँ एक रिप्लाईमे जिलाके नाम लिख देबै। तऽ दोसर गप जेकि नया रिप्लाईमे लिखब, वएह ओकरे रिप्लाईमे नहि लिखब, न्यू रिप्लाई करबै। अच्छा, तऽ ठीक छै। तऽ एहि तरहक गप छै। आ ओ बायोफ्लॉकके गप जे भेल रहै बीचमे, तऽ बायोफ्लॉकके हम स्पेशलिस्ट नहि छी दीपक कुमार जी। आ बायोफ्लॉक आँधी तूफानवला क्षेत्रमे ठीक नहि रहतै, कियाकि ओपनमे रहै छै। आगू बढ़ै छी। राजा सर कहि रहल छै कि Chinmay put order, size, depth, stock, stock size. Sir जरूर, एक तऽ सर बहुत स्पेसिफिक चीज पर गप जे अहाँ पुछबै से हम जवाब दैए देब अहाँके। तऽ लेकिन महत्वपूर्ण गप ई छै जे कि लोकसभक जे प्रश्न आ जिज्ञासा जाहि दिस जाहि तरहसँ बढ़ै छै, ओहि तरहसँ एतऽ परिस्थिति भऽ जाइ छै जवाब दैके। आ हम अहाँके प्रश्नके नीकसँ बुझब आ तखन हम ओकरा पर बाजब, एखन फिलहाल तुरन्त सम्भव नहि अछि। तऽ मधुबनी अन्तर्गत मधेपुर, हँ हँ दीपक जी, मधुबनीमे मधेपुरमे अहाँके बैजू जी छथि आ राजा सर छथि, ओ बहुत नीकसँ अहाँके गाइड कऽ देता। एखने प्रीवियस कमेंटमे अहाँ देखबनि RAJ Jha JHA black and white फोटोमे छथिन। अहाँ ओतऽ जरूर, हुनकर रेडियो चैनल छनि, ओहिमे बायोफ्लॉकके गप होइ छै। एहिठमन अपना सब जे फिशरी छै माछके, ओ पोसैके गप कऽ रहल छी। ओहिपर जे राजा सर हमरा निर्देश देलनि हेँ जे कि ओहिपर एबो करब हम कनी कालमे। आशीष झा कहि रहल छथि अहाँ महान छी। एकरा ट्रोल कहबै चाहे किछु कहबै, पता नहि की कहबै, एनीवेज। तऽ भास्कर झा देख रहल छथि। तऽ यदि अहाँ तैयार छी माछ पोसै लए, तऽ अहाँके ई देखबाक अइ जे कि अहाँके पूरा टाइमके डेडिकेशन अहाँके माछमे जा रहल अइ, तऽ अहाँके कतेक माछ करब जे कि अहाँके खर्च चलत। मतलब जे अहाँ रेवेन्यू मॉडल तैयार केने छी कि मिनिमम एतबा हम अपन टाइमके खर्च करबै तऽ हमर खर्च चलत, तऽ ओहि हिसाबसँ 1 एकड़ 2 एकड़ 3 एकड़सँ स्टार्ट करनाइ बेसी नीक, रैदर कि अहाँ छोट छोट पॉन्ड चाहे छोट छोट कोनो एकदम जे टाइनी जकाँ छै ओहिमे अहाँ जे यूट्यूब पर वीडियो सब देखै छियै कन्वेंशनलमे सेमी बायोफ्लॉक बनाकऽ चाहे आओरो कोनो चीज बनाकऽ, तऽ ओ सब शुरू लए ठीक नहि छै, शुरुआत लए ठीक नहि छै। तैँ अहाँके एरियाके मतलब एकटा मध्यम वर्गके जो जे चलै छै, मतलब जे रोजगार जे आवश्यकता होइ छै ओकर हिसाबसँ, चाहे निम्न मध्यम वर्गके जे खर्च छै ओकर हिसाबसँ अहाँके तय करऽ पड़त जे कि हमरा केहन चाही। आ अच्छा एडमिन की आशीष झाके रिप्लाई कऽ देबनि, जे सविता मैम आशीष झाके रिप्लाई कऽ देबनि जे कि जिला अहाँके घर कतऽ अइ। अच्छा ठीक छै, तऽ ओहिमे अहाँके देखऽ पड़त जे कि अहाँके कतेक साइज मतलब कतेक एरियामे अहाँके काज भऽ जायत। आब कोनो रॉकेट साइंस एकदम नहि छै कन्वेंशनल फिशरीमे, आ कोनो बहुत बेसी मुनाफा जे कहै छियै ने अपना सब जे कि कन्वेंशनल फिशरी चाहे कोनो चीजमे एहन मुनाफा भऽ जायत जे कि अहाँ बहुत कमा लेब, एहन नहि छै, एकदम नहि छै। अहाँ जेना लैंडके वैल्यू होइ छै ने, एकटा एकटा कॉन्सेप्ट हम कहि रहल छी अहाँके, लैंडके वैल्यू होइ छै जे कि ओहि जगहपर जतऽ कतहु एग्रीकल्चरल लैंड छै ओहि जगहपर कोन कोन चीजके खेती होइ छै, आ ओ खेती कऽ कऽ आदमी मतलब कन्वेंशनल खेती, ओ खेती कऽ कऽ आदमी कतेक कमा सकैए। तऽ होइ छै जे कि एकड़ पर अगर अहाँके बहुत नीक मकइ उपजि जायत तऽ एकड़ पर अहाँ 25-30 हजारसँ बेसीके मुनाफा नहि लऽ सकै छी कोनो हालतमे, अगर बहुत मेहनत करै छी तैयो। अहाँ माछमे एकड़मे अगर कन्वेंशनल तरीकासँ करै छी तऽ अगर 70 हजार 80 हजार निकालि लै छी तऽ अहाँके मतलब लैंडके वैल्यू सेहो वएह रहल, मतलब जे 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 काजसँ लैंड अहाँके रहै ओहि काजमे लागल रहल, मतलब ओहिपर बिल्डिंग तिल्डिंग नहि बनेलहुँ, अहाँ एग्रीकल्चरल एक्टिविटीसँ कनेक्टेड रहलहुँ आ सङ्गे सङ्गे पैसा कमेलहुँ आ नीक पैसा कमेलहुँ। कोनो फसिलसँ जे जनरली जे फसिल सब होइ छै, धान गहूँम मकइ जे अपन एरियामे होइ छै, चाहे कोनो दोसर जगह सुनि रहल हैब तऽ ओतुका जे मुख्य फसल सब हेतै रेगुलर फसल, ओकरासँ नीक पैसा अहाँ माछसँ कमा लेब। तऽ ई एकटा मतलब पर्सपेक्टिव छै जे जे ई चीजके तोड़ै छै। यूट्यूब पर जे तरह तरहके जे गप सप छै ओकरा तोड़ै छै, जेकि मतलब अगत नहि पैसा कहै छै लोक, जेकि अगत पैसा कमा लेलकै माछमे से, माछ एहन माछमे ओहन पैसा कमबै लए एक्सपर्टीज चाही, फीडिंग ओहन टाइपसँ हेबाक चाही आ अनुभव चाही सबसँ पहिने तऽ। तुरन्तमे नहि होइ छै ओ परिस्थिति। शुरूमे एवरेज टाइपसँ अहाँके कोनो चीज रिटर्न दैए। तऽ माछमे जँ अबै लए चाहै छी तऽ सबसँ इम्पोर्टेंट जे चीज छै ओ पोखरिके तैयारी छै। सबसँ इम्पोर्टेंट चीज जे अहाँके पोखरिके माटि केहन अछि आ पोखरि अहाँके कते फर्टाइल अछि। ई आब एकदम स्पेसिफिक गप कहि रहल छी कि कतेक पोखरि अहाँके फर्टाइल अछि, ओहिपर डिपेंड करै छै माछके जे आगूके ग्रोथ हेतै आ जे फ्यूचर हेतै ओ तालाबसँ रिटर्नके। हँ हँ, बहुत नीक जानकारी। बैजू ठाकुर भाई कहि रहल छथि जेकि ब्लैक कार्प फिश पर अपन अनुभव साझा करियौ। जरूर, ब्लैक कार्प पर मतलब एक लाइनमे कहि दै छी जेकि ब्लैक कार्प हमरा उम्मीद नहि रहै जेकि स्नेल जे होइ छै, जकरा घोंघारी कहै छियै अपना सब, ओ खाइयो लेतै अगर केतबो खेतै तऽ एहन सुन्दर ग्रोथ करतै। 8 महीना 9 महीनामे 1 किलो 1.25 किलो 1.5 किलोके भेनाइ, 9 महीनामे 10 महीनामे चाहे 11 महीना मानि लिअ, बहुत बेसी। मतलब अगर स्नेल रहै अहाँके पोखरिमे तऽ अहाँ एकड़मे 2000 ब्लैक कार्प पोसू हमरा हिसाबसँ। मतलब आरो बाँकी माछ सबके सङ्गे जे मिक्स माछ छै ओहिमे अहाँ मतलब 2000के करीब पोसि लिअ अगर घोंघारी अछि तऽ। तऽ हम गप करैत रही जेकि ओ केना अहाँके माछ पोसैके जे शुरुआत करी ओ केना करी। तऽ माछ पोसैके शुरुआत मतलब ओहिमे फर्टाइल कते अछि लैंड अहाँके, आ लैंड अगर फर्टाइल अछि तऽ वाटर अहाँके पानि टिकैए कि नहि साल भरि पोखरिमे, आ साल भरि नहि टिकैए तऽ मतलब 10 महीनाके बाद अहाँके इन्तजाम अछि कि नहि ओहिठमा पानि दैके। तऽ एहि हिसाबसँ अहाँ आगू बढ़ू। आ एकर बाद बहुत जे परम्परागत तरीका छै जेकि माछके लोक जीरा खरीद कऽ दै छै, ओ नीक तरीका छै, ओहिमे कोनो खराबी नहि छै। ओहिमे कनि पूँजी इन्वेस्टमेंट होइ छै, लेकिन अहाँ ओही हिसाबसँ दियौ जे कन्वेंशनल तरीकामे देल जाइ छै। आ अहाँ एक बेर माछ पोसनाइ सीखू, आ एक बेर जखन अहाँ माछ पोसलहुँ ओहिमे तक अहाँके जियल बच्चा भेट जायत, कोनो रिसर्च करैके जरूरत नहि पड़त अहाँके जेकि पोखरिमे अहाँ जे देलियै माछ से मरलै कि बचलै। अगर स्पॉन अहाँ देबै तऽ मरलै कि बचलै ओकरा अहाँ ठीकसँ मॉनिटरिंग नहि कऽ सकबै, तऽ अहाँ शुरूमे अहाँके मतलब एक तरहसँ उत्साह घटि जायत। तऽ अहाँ ओकरामे फिंगर लिंक्स दियौ गिन कऽ कऽ, आ ओ मतलब ओकरासँ शुरू करू, फिंगर लिंक्ससँ शुरू करू। आ फेर एहिपर आरो गप हेतै। रौ माछ पर कनि विचार करू। अमेजिंग ग्रोथ भेलै भाईजी 8 9। हँ बैजू भाई ठीक है, एकदम ठीक है। 8 9 महीनामे हम एकर एकटा गप अहाँके कहै छी जेकि अगस्त महीनामे हम गेल रही रायगंज जेकि माछ अनै लए। एकटा पोखरि हमर गन्दा रहै, ओ पोखरिके साफ करबैमे हमरा बहुत समय लागि गेल। तकर बाद हम गेलहुँ तऽ हमरा हेचरीमे ओतुका जे सबसँ पैघ हेचरी छै, नाम एखन हम नहि लऽ सकब एहिठमा, लेकिन ओ हेचरीमे हमरा ऑफर भेल जे कि ब्लैक कार्प है यहाँ पे। आ ब्लैक कार्प हम सोलो ब्लैक कार्प हम लऽ कऽ एलियै करीब 350। आ जे माछ गलि गेलै, मने ओ गलै छै सुनै छियै, मतलब एतुका जे मछुआरा बन्धु सब छथि ओ कहै छथिन जे कि माछ ई माछ गलै छै, मतलब फिंगर लिंक चाहे फ्राई साइजके सेहो रहतै तऽ पानिमे गलि जाइ छै। तऽ खैर जे माछ गलि गेलै से तऽ गलि गेलै, चाहे नहि गललै। हमरा करीब 40-50 टा एहिबेरके की कहै छै भेटल है एहिबेरके हार्वेस्टिंगमे। तऽ ओ अगस्त मानि लिअ, अगस्तसँ पाछू ओ जुलाइके बच्चा हेतै तऽ जुलाई अगस्त सितम्बर अक्टूबर नवम्बर दिसम्बर, मतलब 6 महीना 7 महीना आ फेर इम्हर 3 महीना, तऽ मार्चके एंडमे चाहे अप्रीलमे हार्वेस्टिंग केलियै यऽ तऽ ओहिमे ओ साइजके भेनाइ अमेजिंग छै। ब्लैक कार्पके बारेमे जो हमसब एखन गप करैत रही दर्शक लोकनि, तऽ ब्लैक कार्प एकटा माछ छै जे चाइनीज मेजर कार्प होइ छै। ओहिमे एकटा की कहै छै एकटा ओकर मेल छै, जेना 4टा 5टा चाइनीज मेजर कार्पमे माछ होइ छै, जेना इंडियन मेजर कार्पमे 3टा माछ होइ छै, रेहू कतला मृगला। तऽ ओहिना तऽ ओ ब्लैक कार्प चाइनीज फैमिलीके एकटा माछ छै, ओकरे बारेमे गप करैत रही। ओकर ग्रोथ बहुत नीक भेलै। आ घोंघारी जे कहैत रही ओ SNAIL snail होइ छै, जे घोंघा जे होइ छै, घोंघो बुझैत हेबै अहाँ सब आ स्नेल सेहो बुझैत हेबै, तऽ वएह ओकरे ईटर छै ओ माछ ब्लैक कार्प। लेकिन ई सब गप सुनै कालमे एकटा चीज अहाँ ध्यान राखब स्रोत सब गोटे दर्शक लोकनि, जेकि अहाँके कोनो माछ अगर बड्ड बेसी ग्रोथ होइ छै तऽ ओकरा अहाँ सोलो नहि पोसि सकै छियै। जेकि अहाँ चाहबै जेकि पूरा पोखरिमे ओकरे हम पोसि ली, से नहि, अहाँके पोखरिमे मेन्टेन करऽ पड़त। तऽ वएह गप पर जेकि अहाँ जखन फिंगरलिंग लै छी तऽ साइजके मेन्टेन करनाइ बहुत बेसी जरूरी, जेकि स्पीशीजके जे वेराइटी छै ओकरा मेन्टेन करनाइ, ओकर जे अनुपात छै ओकरा मेन्टेन करनाइ बहुत जरूरी। आब अहाँ पूछब जे कि किया ओकरा मेन्टेन करनाइ जरूरी छै, तऽ ओहिमे मतलब जे एकटा हमसब कहै छियै जेकि प्रश्न कतहु उगि सकै छै, जाहिठमन अहाँके मने प्रश्न अहाँ रेज करै लए चाहै छी ओतऽ भऽ जायत। तऽ अहाँ पूछब जे कि किया पानिके अलग अलग लेयर छै आ ओ पानिके अलग अलग लेयरके अलग अलग वास करैवला माछ सब छै। जेना अपने सब छी तऽ अपना सब मनुष्य छी तऽ हरदम चाहै छी जेकि मने एक तरहसँ जे हमर सबके व्यवस्थित आवासीय सिस्टम है ओहिमे हम रही। चिड़िया छै तऽ ओ घोंसलामे अपन व्यवस्थित, तहिना माछके पानि छै तऽ पानिओमे ओकर अपन लेयर छै, कियाकि ओकर जे अपन शरीरके बिहेवियर छै आ भोजनके जे ईटिंगके जे बिहेवियर छै, फूड नेचुरल फूड लैके चाहे पानिके मतलब जे ओकर गलफड़सँ भऽ कऽ जे पानि पूरा पास करै छै, ओ जे पूरा प्रक्रिया छै, ओ शब्द हम बिसरि रहल छी, अंग्रेजीमे एकटा शब्द छै बहुत नीक, तऽ ओ प्रक्रिया जे छै ओहिमे कोन माछ कतऽ कम्फर्टेबल फील करै छै आ जतऽ ओ माछ कम्फर्टेबल फील करतै ओहिमे ओ रहतै। तऽ वाटर तऽ अहाँ लग अछि, मानि लिअ कि 1 लाख स्क्वायर फीट अहाँ लग वाटर अछि, तऽ 1 लाख स्क्वायर फीटमे मानि लिअ कि जे एक हिसाबसँ कहै छी जेकि 50टा मछली मानि लिअ ओकर बसेरा छै, तऽ 50 मछली अगर एकटा प्रजातिके रहतै तऽ ओ सबटा अपन एकटा स्पेशल लेयर पर चलि जेतै। मानि लिअ ओ मृगला रहतै, मतलब इंडियन मेजर कार्पमे जकरा अहाँ सब नैनी कहै छियै, जे एकदम नीचाँ रहै छै, तलहटीमे रहै छै, तऽ ओ सबटा माछ जमीन पकड़ि लेतै। चाहे पानिसँ जे 1 फुटके चाहे आधा फुटके जे दूरी छै ओहिपर फ्लोट करनाइ शुरू करतै, ओहिपर हेलैत अहाँके दिखाइ पड़त अगर ट्रांसपेरेंट पानिमे अहाँ पानिमे ओकरा अहाँ दै छियै तऽ। फेर अहाँ मानि लिअ कि रेहू दै छियै तऽ फेर ओ बीचमे अहाँके मतलब फ्लोट करैत दिखत, मिडिल। आ अगर अहाँ कतला दै छियै तऽ पानिके सबसँ ऊपरी सतह जे छै ओकरासँ अहाँ नापि लिअ करीब 1 फीटके नीचाँ चाहे 1.5 फीटके नीचाँ, मतलब पानिके ठीक ऊपरी सतह पर खाली माछ जे हेलतै से माछ अहाँके देखाबऽमे नहि आबै, एतबा टा ओकर विजिबिलिटीके रहै छै, जेकि अहाँके देखाबऽमे नहि अयबाक चाही माछ अन्दरे भीतरेमे, पानिके भीतर, पानिके लेयरके भीतर। लेकिन सबसँ ऊपरी तलहटीमे कतला अहाँके, जकरा भाकुर सेहो कहै छियै, तऽ ओ भेटत। तऽ अनुपात बहुत बेसी जरूरी छै। एक बेर इम्हर बॉक्समे देख लै छी कि की सब रिएक्शंस आयल छै। माधव जी कहि रहल छथि, बहुत नीक जानकारी भेटल। राज मिश्र जी कहि रहल छथि, राजस्थानमे माछ पोसैके बारेमे किछु, राजस्थानके जलवायुसँ राजस्थानके हमरा एकदम आइडिया नहि, क्षमा करब, हम एकदम नया लोक छी आ कोशिश कऽ रहल छी अपन क्षेत्रके माटिके बारेमे बुझैके। आ राजस्थानमे केना वाटर रिटेंशनके की हालत छै, ओ तऽ बहुत सीरियस काज छै ओहिठमा लए। आशुतोष जी देख रहल छथि, तऽ धन्यवाद राज मिश्र जी, अहाँ प्रश्न पुछलहुँ। अहाँके इंटरनेट पर ई सब चीजके बारेमे बढ़िआँ पीडीएफ भेट जायत कतहु ने कतहुसँ पब्लिश्ड, एग्रीकल्चरल यूनिवर्सिटी सबके पीडीएफ भेट सकैए, ओ कनि सर्च कऽ लेब अहाँ गूगल पर। राजेश जी कहि रहल छथि, नीक जानकारी प्राप्त भऽ रहल अछि। राज मिश्र जी कहि रहल छथि, एहिठाम लगभग बालू वाला माटि छै। अच्छा, एहिठाम, अच्छा, राज मिश्रा जी कहि रहल छथि बालू वाला माटि। एनीवेज, अहाँके राजस्थानके बारेमे, राजस्थान एकदम पानि लए हमसब बच्चासँ पढ़लियै मरुस्थल छै, तऽ केना अहाँ माछ पोसबै, कतऽ पानि टिकेबै आ पानि नया देबै तऽ कतेक बेर देबै? तैँ अहाँ लए तऽ टैंकमे माछ पोसै लए हमर हिसाबसँ अहाँके तऽ टैंकमे माछ पोसैमे दिक्कत भऽ जेतै, वाटर एक्सचेंज करै लए पानि ने घटि जाय, जे जे हमसब जनै छी। हँ, बैजू जी कहि रहल छथि, बिल्कुल एक ही प्रजाति नहि, नहि कऽ सकबै एहन प्रजातिके। जी। बैजू जी तऽ हमरा सबके मने हम कतेक चीज सीखै छी जे जे हमरा दिक्कत होइए बायोफ्लॉकमे बुझैमे, ओ हमरा लगैए जे कि राज झा सर, बैजू जी ई सब चीज एकदम नीकसँ सॉल्व कऽ देता। खैर, कुमार सुब्रत जी कहि रहल छथि हम अहाँके मार्गदर्शन चाहै छी। अच्छा ठीक छै। किरण झा जी हैबिटेशन, एकटा अनुरोध अछि जेकि कोशिश करियौ जेकि जवाबो जे रोमनेमे लिखी लेकिन मैथिलीमे लिख दी। तऽ शशि शेखर जी देख रहल छथि, विकास विनीत झा देख रहल छथि, अमित झा जी देख रहल छथि आ संजय सिंह जी देख रहल छथि। तऽ हम फेरसँ एक बेर स्वागत करै छी। माछ पर जे तरहके कोनो अहाँके प्रश्न हुए माछ पोसैके कन्वेंशनल तरीकामे, ओहि ओ लऽ कऽ अहाँ जरूर आबि सकै छी। चूँकि एखन एखने कनिक काल पहिने एकटा प्रश्न आयल रहै राजस्थानवला, तऽ हम एकटा दरख्वास्त करब जेकि मतलब अपन जे बिहारके इलाकाके जे माटि छै, चाहे मतलब दरभंगा, मधुबनी, सहरसा, सुपौल, पूर्णिया, किशनगंज, अररिया वला जे माटि छै, ओकरे टा बारेमे हमरा जानकारी अछि। तऽ आ वाटर रिटेंशन बहुत पैघ चीज छै, तैँ माया शंकर ठाकुर जी के गुड इन्फॉर्मेशन एंड प्रॉपर तरीका अछि। Thank you. Vijay Kumar मुखिया जी इनके नीक लगलनि हेँ आ दीपक कुमार मैथिल एकटा लिंक पोस्ट केलनि हेँ आ ओ लिंकके हम एखन केना खोलियै लाइवके बीचमे, फेर तऽ ई तऽ मुश्किले भऽ जायत। बादमे ओ लिंकके हम खोलि कऽ आ देखब। बैजू जी कहि रहल छथि आइरो बा एक्सपर्ट अहाँ छियै यौ महाराज, एना नहि हमरा सबके शर्मिंदा करियौ। ई एक टिपिकल मैथिलवला अपना सब कऽ रहलहुँ हेँ एकदम, जेकि मने गपशप चालू भऽ गेलैए। तऽ खैर अहिना सदैव हमरा सबके मार्गदर्शन करैत रहब। Thank you Baiju sir. तऽ कोनो नया कमेंट नहि आयल है, तऽ हम जा तक नया कमेंट नहि आयल है ता तक हम अहाँके बता दै छी हम जे बैसल छी आइ पोखरि नहि अछि पाछूमे। सविता झा मैम अहाँसँ कनि क्षमा चाहब, कनिक एक रत्ती घरके अन्दरमे रहैके इच्छा भऽ गेल जहिना सुनलहुँ जेकि हम अपन गामेमे मने अपन प्रखण्डे मुख्यालयमे 2टा आइए पॉजिटिव अजुका जे डेट छै ओहिमे पॉजिटिव भेटल छै। बहुत नीक जानकारी अमित कुमार झा जी कहि रहल छथि। अहाँ सब गोटे जे सब गोटे सुनि रहल छी हुनका सबसँ एक बेर हम फेरसँ रिक्वेस्ट करै छी आ याद दिया दै छी जे माछ केना पोसी आ कन्वेंशनल तरीकासँ अगर अहाँ माछ पोसै लए चाहै छी आ एकदम शुरू करैके इच्छामे छी, यदि अहाँ पुरान 2टा वीडियो देखने छी हमरा सभक, मतलब एकटा लाइव आ 2टा रिकॉर्डेड वीडियो जे मैथिली मचानके पेज पर अवेलेबल छै, तऽ ओ अगर अहाँ यूट्यूब पर सेहो अवेलेबल छै, अगर ओ सब अहाँ देखने छी तऽ आइ अपना सबके गपके मुख्य विषय ई अइ जेकि केना कऽ शुरू करी, कियाकि रिस्क तऽ हरेक जगह छै आ रिस्क हेबे करतै। वएह गिरते हैं मैदान जंग में जे छै वो शह सवार ही वाला जे गप छै ओ उर्दूमे बहुत नीकसँ लिखल गेलैए, कियाकि ओ तऽ जे जे नहि चलतै, जे नहि कोशिश करतै। एखने हमसब सुनैत रही बैजू जीके कैम बेरवला जे गप होइत रहै बायोफ्लॉकमे, जेकि कैम बेर ओहिमे खूब हँसी होइत रहै जेकि एतेक बेर, हँ ई एतबा एतबा अटेम्प्ट बीतैके बाद ई बुझलियै, मतलब एकटा सतत प्रक्रिया छै। संजय सिंह जी कहि रहल छथि हमरा लग 4 बीघाके पोखरि है मुदा प्रबंधन नीक नहि भऽ सकैके कारण ठेका पर लगा दै छियै। नीक केने छियै, अगर प्रबंधन नीक नहि कर पाबि रहल छी तऽ ठेका पर देने छियै, ओ ओकरा पर ध्यान रखियौ संजय जी जेकि ओ प्रबंधन नीकसँ कऽ रहल अछि कि नहि, कियाकि ओ अगर प्रबंधन नीकसँ कऽ नहि रहल है तऽ अहाँ लए एक तरहसँ मतलब बादमे जखन कखनो अहाँ टेक ओवर ओकरा करबै जेकि आब हमरा करबाक है, चाहे हमरा एकरामे आब ई चीज करबाक है, तऽ ओहि समयमे अहाँके बहुत पैघ जंग लड़ऽ पड़त पोखरिसँ। ई ध्यान रखैके गप छै। हम जंग लड़ने छी तैँ हम कहि रहल छी। तऽ अगर ओ प्रबंधन नीकसँ कऽ रहल छै तऽ अहाँ जाहि दिन चाही अपन अपन प्रबंधनमे ओकरा लऽ सकै छी। आ जखन तक नहि कऽ पाबि रहल छी नीके गप छै, कियाकि अहाँ अहाँ कहियो नहि सकब आ प्रबंधनो खराब रहतै तऽ ओहो गड़बड़ बात। तऽ अगलाके मतलब मौका भेटबाक चाहिए कोनो रिसोर्स जे छै ओकरा यूज करैके। वीरेंद्र झा जी कह रहल छथि मिथिला और बिहार में माछ के खपत अपन राज्य के स्तर पर भऽ जाइ छै कि नहि? नहि, एकदम नहि भऽ पबै छै। एखने जे किरण जी नमस्कार, अहाँके मतलब सबसँ पहिने तऽ पिछला अहाँ पहिले दिनसँ जे लाइव हम आबि रहलहुँ हेँ तऽ अहाँ कनेक्टेड छी लगातार, तऽ हम ई कहैत रही जे कि मिथिलामे आ बिहारमे माछके खपत अपन राज्यके स्तर पर एकदम नहि भऽ जाइ छै। एखन जे रिसेंटली जे माछमे प्रॉब्लम भेल रहै, मतलब ओकर जे एकटा एकटा कोनो रसायन, ओकर नाम एखन हम नहि लेब कियाकि ओ एकटा अलग तरहके पैनिक क्रिएट करै छै, तऽ ओ रसायनके मिलबैके कारण ओ मतलब प्रिजर्व करै लए ओकर हायर डोज पर ओकर जे सम्भावित बीमारी सबके जे लिस्ट रहै ओहि लऽ कऽ जे बैन भेलै, ओ बैनके समयमे माछ लए हाहाकार मचि गेलै पूरा इलाकामे। तैँ अपन हिसाबसँ खपतके हिसाबसँ हिनका सबके उत्पादन एकदम नहि छनि, अपना सबके उत्पादन एकदम नहि यऽ। मुकेश कुमार जी कहै छथि भैया मधुबनीमे इचना माछके फार्मिंग कऽ सकै छी। आहा, इचना, पोठी, मतलब जे कोनो माछ अहाँके नाम अबैए आ लगैए जे कि ई माछ बड्ड स्वादिष्ट होइ छै। हम कहैत रही जे कि बीचमे, खैर बीचमे कोनो कारणसँ रिज्यूम नहि भऽ सकल, बीचमे रुकि गेल रहै। तऽ मिथिलामे मतलब अहाँ जतऽ कतहु कोनो माछ अहाँके मोनमे अबैए तऽ अहाँ ई हरदम सोचियौ जे कि अहाँ ओकर हैचिंग केना करबै, कियाकि मानि लिअ अहाँ कोनो माछके पालन करै लए चाहै छियै तऽ ओकर बच्चा चाही ने अहाँके, तऽ अहाँ ओ बच्चा केना कऽ अनबै, एहिपर अगर अहाँ रिसर्च कऽ लै छी। कियाकि जेना इचना माछके कोनो कोनो अथीमे जकरा कहै छै अहाँके हैचरीमे ब्रीडिंग नहि होइ छै, तब तऽ तखन तऽ नेचुरल ओकर ब्रीडिंग जे होइ छै ओ नेचुरल ब्रीडिंगके अहाँ तकबै कतहु, तऽ ओ कतऽ तकबै अहाँ? अगर अहाँ आनि लै छी ताकि कऽ तऽ इचना माछके बहुत नीकसँ पोसल जा सकै छै। जहाँ तक आरो कोनो माछके पोसैमे मेहनतो लगतै, इचना माछके तऽ पोसैमे ओहो मेहनत नहि लगतै। आनन्द राय जी देख रहल छथि। संजय सिंह जी कहि रहल छथि कि हमरा एक बेर अहाँ कोसिया फार्म देखैके मोन अछि। Welcome sir. किरण जी नमस्कार कयलनि तखन जे अपना सबके गप होइत रहै, जे हम हुनका सम्बोधित कयलनि। नमस्कार मैम। वैजू ठाकुर जी के लास्ट ईयर भी 1.7 लाख मीट्रिक टन आंध्रा से एलै आ बंगालसँ अलग, एकदम वएह गप। तऽ एकर अर्थ भेल मत्स्य पालनमे अनेक, एकदम अनेक सम्भावना, एकदम अनेक सम्भावना मत्स्य पालनमे, टेक्निकल मत्स्य पालनके अनेक सम्भावना। जे कन्वेंशनल छै ओहिमे बहुत बेसी सम्भावना नहि, कियाकि लैंड पर बहुत मतलब प्रेशर भऽ रहल छै। जे पोखरि छै आब नया पोखरिके दिस बहुत कम आदमी जुड़ि मुड़ि रहलैए, आ जँ मुड़तै तऽ बहुत नीक हेतै। सरकारोके प्रयास छै जे कि मुड़ै। तऽ ऑर्गेनिक चीज सबसँ नीक गप छै जे कि बहुत बेसी ऑर्गेनिक रहै छै ने। पोखरिके अर्दन पॉन्डके जे माछ होइ छै ओकर अलगे ब्यूटी छै, लोक पोखरिके माछ तकैत रहै छै। तऽ निश्चित सम्भावना, एकर अर्थ मत्स्यके अनेक सम्भावना। भारतेन्दु सर देख रहल छथि। माया शंकर ठाकुर कहि रहल छथि मिथिला एरिया दरभंगा में काश का चौर किछु नहि उपजि रहल छै, अहाँ लोकके मोटिवेट करू, आंध्रके माछ खाय लेल खा रहल छल लोग। हाँ राइट। चाउरके सदुपयोग करबा लेल पोखरिके रूपमे बनेबाक तरीका और भीड़ पर किछु, अच्छा भीड़ पर किछु आम या महोगनी लगा सकैत छी। हाँ एकदम एकदम, ई तऽ एकटा एक तरहसँ बहुत पैघ मिशन छै, आ ओ सब ओ मिशनमे हम सब जेना अहाँ जेना शब्द लिखलियै, हम जेना गप कऽ रहल छियै, मतलब एकदम अवेयरनेस हेबाक चाही जे जे जगह जे जमीन अहाँके एकदम चौर छै आ किछु नहि उपजै छै, ओहिठमान अगर वाटर टेबल नीक छै तऽ किया नहि माछके बड़का बड़का फार्म सब बनाए, ओकरा सपोर्ट करै, गवर्नमेंट सपोर्ट करै, ओकरा ओकरा प्राइवेट हैंड्स जे छै ओकरा एनर्जी भेटै गवर्नमेंटके तरफसँ जे कि अहाँ करियौ, कियाकि ओ जेना एनवायरमेंट लए नीक छै तहिना मतलब प्रोडक्शन सेहो देतै ओ खेत जे अनयूज्ड पड़ल छै। तऽ हरेक तरहसँ एखन खास कऽ कऽ बदलैत समयमे जखन रेवेन्यूके बहुत बेसी सरकारके जरूरत छै, हमरा अहाँसँ बेसी जे सरकार छै ई जे 20,000 करोड़, 1,000 करोड़, 11,000 करोड़, एते जे करोड़ पर करोड़ जे तुरन्त निकलैत जाइ छै तऽ आखिर कतऽसँ ओ इकोनॉमी कतऽसँ बनतै, हमरे अहाँके बनेबाक अछि। तऽ शिव मिश्र जी कह रहल छथि बहुत सुन्दर। बैजू ठाकुर जी कह रहल छथि बेनामी श्रिम्प आओर प्रॉनके जीरा आन्ध्र प्रदेश आ साउथ इण्डियासँ इम्पोर्ट करल जा सकै छै। हँ, हैया ई जे छै बैजू जीके लाइव जखन कखनो हेतनि तऽ अहाँसभ ईसभ प्रश्नके जरूर नीकसँ बुझबै, कियाकि बेसी लोकके मोन एहिपर जाइ छै, बहुत कम लोकके मोन जाइ छै जेकि जे कन्वेन्शनल चीज छै ओकरामे जुड़ी, एनवायरमेन्टके सपोर्ट करियै, अनयूज्ड जगहके यूजमे आनी आ सङ्गे सङ्गे पैसा सेहो कमाबी। दूटा रुपैआ जे ओहिमे समय दैपर हैत तऽ सेहो नीक हैत। लेकिन ईसभ जतेक गप कहि रहल छथि जेकि प्रॉन्सके जीरा चाहे ईसभ चीजके तकनीकी तरीकासँ सुसज्जित भऽ कऽ पोसनाइ आ पैसा कमेनाइ, तऽ ई बड़का एकटा ऑप्शन दऽ रहला हइ जेकि कतय जीरा कोन चीजके अवेलेबल छै आ दामवला की दामवला M Q B minimum quantity, अच्छा ओवला गप छै शायद। हँ, तऽ जे ऑर्डर क्वांटिटी अहाँके अछि ओहिसँ रिलेटेड गप छै, तऽ ओ अहाँ जरूर पढ़ब। नेहा झा कहि रहल छथि सही बात, राजन मिश्र कहि रहल छथि जय श्री राम भैया, राधे राधे भैया। मनोज कुमार झा जी कहि रहल छथि हम सर्विसमे छी, हमर घर सुपौलमे अइ, हम छोट पोखरि बनबऽ चाहै छी, साइज कमसँ कम कते हेबाक चाही? अच्छा, बहुत बहुत बेसी अहाँ पर निर्भर करैए, अहाँ लग ओहिठमा कते जमीन अइ, कते जमीनके अहाँ पोखरिमे डाइवर्ट करै लए चाहै छियै, जतबा जमीनके डाइवर्ट करै लए चाहै छियै ओ करियौ। आ एकटा राज झा सरके मॉडल छनि, मतलब बी ए यू सबौरवला जे पूरा अहाँ पोर्टल छै ओकरा पर देखबै तऽ ओ मॉडल छै 1 एकड़वला इंटीग्रेटेडवला, तऽ अहाँ की ओहिमे फिट होइ छी? कियाकि छोट पोखरिके ओहिमे कॉन्सेप्ट छै एकटा, मतलब पोखरि तऽ रिटर्न गिविंग हेबाक चाही ने, पोखरि मानि लिअ अहाँ बना लेबै आ पोखरि रिटर्न नहि दऽ रहल, तऽ ओ इंटीग्रेटेड मॉडलमे अगर अहाँ छोट पोखरि बनबै छी तऽ छोट पोखरि सेहो अहाँके रिटर्न दैए, तऽ ओ ओहिपर अहाँ फॉलो करबनि। ई जे पेज अछि मैथिली मचान, एहिमे एकटा नीचाँके पोस्टमे अहाँ जेबै तऽ गपशप छनि राज झा सरके, सविता झा खान मैमसँ, ओ गपके अहाँ सुनबै। ओहिमे इंटीग्रेटेड मॉडल छै, बी ए यू सबौरके यूट्यूब चैनल पर अहाँके भेट जायत, रेडियो मधुबनी पर सेहो भेट जायत। हम तऽ मनोज कुमार झा जी ओतऽ अहाँ जरूर जानकारी लेब ई चीज। अरविन्द झा जी, माछ पोसबाक लेल नव पोखरि बनाकऽ शुरुआत करबाक लेल कतेक जमीनक आवश्यकता हेतै? अहाँके खर्च कतेक अछि ई अहाँके मोनेमे राखऽ पड़त अरविन्द जी, जेकि अहाँ 3 लाखमे साल चला लेब कि 4 लाखमे साल चला लेब कि 5 लाखमे साल चला लेब, ई अहाँके अपनेसँ ताकऽ पड़त कि 10 लाख लागत, 20 लाख लागत कि 50 हजारमे साल चला सकै छी अहाँ, अहाँ केना चला सकै छी अहाँके देखबाक अइ। आ कियाकि अहाँके समय बहुत बेसी लेत, तैँ मत्स्य पालनमे आयब तऽ आरो कोनो काज अहाँ कऽ नहि सकब, तैँ ई चीज अहाँके फिट करबाक अइ अपनामे। अगर अहाँके मध्यम वर्गीय जीवन जीबाक अछि, मने महीनामे 15 हजार, 20 हजार, 25 हजार, 30 हजारसँ कममे अहाँके नहि चलैवला अछि, तऽ अहाँ कमसँ कम 2.5-3 एकड़, 2.5 एकड़, मतलब 1 हेक्टेयरके जे पूरा कॉन्सेप्ट छै, 1 हेक्टेयरसँ नीचाँमे अहाँके दिक्कत हैत। हमरा दिक्कत भऽ जाइए वेरी ऑनेस्टली, निजी होइ लए क्षमा चाहै छी। तऽ आशुतोष कुमार झा कहि रहल छथि कि अपन घरके बाड़ीमे छोट हौदामे पालि सकै। हँ, अपन घरके बाड़ीके छोट हौदामे अहाँ पालि सकै छी अगर अहाँके लक्ष्य, यदि अहाँके लक्ष्य आशुतोष कुमार झा जी, यदि अहाँके लक्ष्य खाली पोसबाक अछि चाहे खेबाक अछि, यदि अहाँके लक्ष्य बेचबाक अछि तऽ फेर अहाँ बाड़ीमे छोट हौद ई सबमे ई कॉन्सेप्ट एकदम वर्केबल कॉन्सेप्ट नहि छै, कियाकि बड्ड मेहनत लगै छै आ मछाइन अहाँके बाड़ीमे केना कऽ मतलब महकितो रहि सकैए, ओकरा कनि अलग अलग तरहके परिस्थिति छै। अगर अहाँके पैघ नहि रहत पॉन्ड तऽ अहाँके दिक्कत भऽ जायत। तऽ बाड़ीमे तऽ कॉन्सेप्ट ठीक नहि हमर हिसाबसँ, ओ 1 एकड़वला कॉन्सेप्ट ठीक छै। 1 एकड़मे मने पोखरि सेहो एकटा स्थान रखै छै, ओहि 1 एकड़ जे इंटीग्रेटेड छै ओहिमे। आशुतोष कुमार झा जी कहै छै अपन घरके बाड़ीमे नहि, जवाब दऽ चुकलहुँ हैं। शशि मिश्र कहि रहल छथि कि कमसँ कम एते कतेक एरियामे माछ पालल जा सकै? 10 कट्ठाके अगर अहाँके पोखरि रहए तऽ माछ अहाँके बहुत हेल्दी रहत। 8 कट्ठा 10 कट्ठाके अगर पोखरि रहए मतलब मिनिमम, तऽ माछ एकदम हेल्दी बिहेव करत। माछके सालो भरि पानि नहियो एक्सचेंज करबै अहाँ, एको बेर पानि नहि एक्सचेंज करबै, जे मानसूनके पानि अछि वएह पानि ड्रॉडाउन भऽ रहल छै भऽ रहल छै आ माछ पैघ भेल जा रहल है, लेकिन पूरा बैलेंस बनल रखैमे अहाँके 10 कट्ठाके पोखरि मिनिमम चाही, चाहे 8 कट्ठाके चाही। ओहिसँ छोट पोखरिमे अगर अहाँ जायब तऽ दिक्कत हैत। नेहा झा, अपन पोखरिक माछ तऽ अद्भुत रहैत छै, एहि लेल नीक डेग उठेनाइ आवश्यक, ई हमरा अहाँके सोचऽ निश्चित सोचऽ पड़त। सबसँ तऽ अहाँके माछ खाइके मोन भेल तऽ माछ भेट सकैए, ई कम बात पैघ गप छै। तैँ अपन पोखरि तऽ अपने पोखरि होइ छै। कॉस्टिंग 35 पैसासँ 65 पैसा तक वैरी करै छै श्रिम्पके फिलहालमे। अच्छा, ओहिपर कंटिन्यू छथिन बैजू भाइ। हँ बैजू भाइ, हम कन्वे कऽ दै छी, बाजि कऽ कन्वे कऽ दै छी जे कि अहाँ जे श्रिम्पके गप करैत रहियै ओ 35 पैसासँ 65 पैसा तक वैरी करै छै ओ दाम जे अहाँ कहने रहियै। अहाँ लगातार, अहाँ फिलहालमे लिखलियै, एकर मतलब जे कि अहाँ लगातार ओकरासँ जुड़ल छी, तऽ बहुत हमरा सब लए, सब गोटे लए, जतेक लोक हमसब दर्शक छी मैथिली मचानके, चाहे हम एखन बाजि रहलहुँ अहाँ सङ्गे लाइव, हमरा सब लए बहुत खुशीके गप अछि, कियाकि लगातार जानकारी रखनाइ, एकर मतलब जे कि इन्वॉल्व छथिन बैजू भाइ, आ बैजू भाइ अगर इन्वॉल्व छथिन तऽ बहुत पैघ काज कऽ रहल छी अहाँ, बहुत लोक लए अहाँ मॉडल तैयार कऽ रहल छी। बहुत अहाँ सबके मने हमर सब दिससँ, पूरा मत्स्य पालक दिससँ साधुवाद सेहो अहाँके जाइए। चंदन चौधरी जी कहै छथि, भाईजी हम नेपालमे नेपालसँ छी, मत्स्य पालनके लेल शुरुएमे केहन बात पर ध्यान, शुरूमे अहाँके केहन बात पर ध्यान देबाक चाही, एहि लए अहाँ जे एहि मैथिली मचान पेज पर यूट्यूबके जे लिंक सब पोस्ट कयल छै, चाहे जे वीडियोज जे हमर सभक पुरान 3 टा वीडियो रहल है, जाहिमे 1टा लाइव आ 2टा रिकॉर्डेड, आ 4 लाइव छी, तऽ ओ सबके देखऽ पड़त, तऽ अहाँके आंसर भेट जायत। आ अहाँ कहैत रही जे कि नेपाल, हँ नेपालसँ ओकरा कोनो मतलब नहि छै, नेपाल भारत तऽ एके जकाँ जमीन छै, खास कऽ कऽ अहाँ नेपालमे कतऽ छी ओहिपर। तऽ हँ, मत्स्य पालन कुसुम झा जी कहि रहल छथि बहुत नीक, अरविंद झा जी कहि रहल छथि धन्यवाद, मोती कुमार जी कहि रहल छथि अपना सब दिस बायोफ्लॉक विधि सक्सेस नहि छै की। देखियौ, बायोफ्लॉक पर बहुत काज भऽ रहलैए, बहुत काज मूर्धन्य छै, एखन नहि बाजि रहलैए बहुत बेसी लोक। तऽ हँ, एतबा जरूर जानि लिअ जे कि बायोफ्लॉक के अपन इलाकाके पानिके आयरन आ अपन इलाकाके पानिके आर्सेनिक कोनो दिक्कत नहि करै छै मोटा मोटी। हम क्षमा चाहै छी, एक बेर फेरसँ डिस्कनेक्ट भेल रहै, असलमे मेमोरीके स्पेस बहुत कम छै आ बेर बेर फेसबुक ऐप बता रहल जे कि अहाँके मेमोरी कम है, आ ओहि लए रिज्यूम करैके ऑप्शन आबि जाइ छै फेरसँ। तऽ हँ, हम गप करैत रही जेकि अपन एरियाके माछके, अपन एरियाके पानिमे एहन कोनो ट्रबल नहि छै, सब चीज बर्दाश्त करै लायक छै, माछ जीबै छै अपन एरियामे, माछ ग्रोथो अपन एरियामे कऽ रहलैए। आ टू बी वेरी फ्रैंक, बायोफ्लॉकके जा तक हम रहि कऽ नहि देख लेबै ता तक ओकरा मतलब केओ किछु क्लेम करतै तऽ हम ओकरा सीरियसली नहि लेबै। बायोफ्लॉकके जगह पर जखन तक लगातार नहि रहब आ देखबै नहि जे कि अपने अपन आँखिसँ जे कि ग्रोथ केलकै कि नहि केलकै, तखने हम ओकरा एकटा फाइनल मॉडल कहबै। लगातार ई प्रयास चलि रहल छै, बहुत लोकसब बहुत पढ़ि रहलखिन, बहुत प्रयास कऽ रहलखिन हेँ। I am sorry, हम एकोटा प्रयास नहि केलहुँ हेँ, न हम एखन मतलब एकटा मत्स्य पालक होइके नाते हम कहै लए सेहो चाहब एक तरहसँ जे कि न हम एखन बायोफ्लॉक पर कोनो काज करैके स्थितिमे छी। बहुत रिसर्च चाही, नीकसँ अंडरस्टैंडिंग चाही हरेक चीजके, तऽ आब ओतबे टाइम चाही आ ओतबे अभिरुचि चाही। तऽ बायोफ्लॉक पर राजा सर काज कऽ रहल छथिन, बैजू भाइ ओकरा बहुत नीकसँ काज कऽ रहल छथिन, तऽ ओ देखैवला चीज छै। राजा सर कहि रहथिन हँ आइ साँझमे, हँ एहिपर एकटा एकदम ई जोड़ैवला गप रहै जे कि आइ साँझमे मतलब जे फॉलोड बाय जे छै ओहिमे सर आबि रहल छथि साँझ कऽ। हम हमरा जहाँ तक याद आबि रहल अछि जे हम पोस्टर देखलियै यऽ तऽ ओ हँ संभवतः सर, हँ सर आबि रहल छथि, सर लिखबो केलनि हेँ बायोफ्लॉक पर चर्चा, तऽ ओहिमे बायोफ्लॉक पर जरूर गप हेतै। सुपर इन्फॉर्मेशन सुमित सनी जी, भारतेन्दु सर कहि रहल छथि, नमस्कार, मत्स्य पालन कोऑपरेटिव बना कऽ कयल जा सकै छै, करीब 100 पोखरिके यूनिट बना कऽ बिजनेस कयल जाय आ ओहिसँ कोनो माछके घाटा होय पर रिस्क कवर हेतै, कर्ज, प्रशिक्षण, अनुभव आदि सेहो बढ़ोतरी होयत आ बेसी लाभ भेटत। ई सब चीजके सम्भावना बनि रहल छै आब हमरा लगैए अबैवला समयमे, कियाकि CCTV आबि गेलैए। हँ, सबसँ इम्पोर्टेंट इएह रहै जे कि माछके संख्या पर गप नहि होइ छै माछ पोसैमे, तऽ आब तऽ संख्या पर गप भऽ जेतै अगर CCTV आबि गेलै तऽ। तऽ ई सबके जे परिकल्पना अछि अपनेक भारतेन्दु दास सर, ओहि बहुत मने हम सीरियसली हम एकरा पढ़लहुँ हेँ आ हम एकरा बादमे एकरा बेस बना कऽ आरो किछु अहाँके सङ्गे हम आरो गप करब, जेकि ई बहुत नीक एकटा मॉडल बनलैए कोऑपरेटिवके। आ कॉन्सेप्ट तऽ कोऑपरेटिवके एकदम सक्सेसफुल छै, जरूरत तऽ बस छै जेकि केना कऽ लोक एक दूसराके सहकारिता दऽ सकै छै ओकर। तऽ एकटा नया नजरिया अहाँ प्रस्तुत केलियै, बहुत धन्यवाद। किरण झा कहि रहल छथि, किरण झा जी कहि रहल छथि, माछके यदि ब्रांडिंग करैके होइ तऽ मिथिलाके कोन माछ एहिमे स्थान प्राप्त कऽ सकैए? मिथिला चूँकि माछके मतलब माछके लऽ कऽ एकटा अलग तरहके, जकरा इंग्लिशमे कहै छै क्रेजी, तऽ ओ क्रेजीनेस छै तऽ मिथिलामे। तऽ हम अपन मुँहसँ बाजि कऽ हम नहि एहिमे किछु बाजब, जतबे प्रशंसा रोहके होइ छै ओतबे मने ओकर खिद्यांशो निकालैवला निकालि दै छै, एहन एहन लोक भेट जायत। तैँ लेकिन रेहू, कतला आ मृगला एहिमे तीनूमे अगर एकटा माछके कतहु रिप्रेजेंट करतै मिथिला तऽ हमर हिसाबसँ रोहु, क्योंकि कियाकि रोहु एकटा अलग तरहके छै, ओकरा भेटल छै स्टेटस जकाँ। हम माछ खाइ नहि छी तैँ हमर दिससँ कोनो तरहके अहाँके जे एकरा पर प्रतिक्रिया भऽ सकैए निजी, से हम दऽ नहि सकै छी अहाँके। आ मोती कुमार जी कहि रहल छथि धन्यवाद, कुलदीप झा देख रहल छथि आ साधना सिंह जे हमर भौजी छथि देख रहल छथि। माछ पोसैमे कोनो तरह तऽ अहाँ कतऽ जायब, पोसैमे परेशानी अबैया तऽ अहाँ सीधा आब इंटरनेट पर माछके बारेमे गलत सलत सूचना कतहु नहि छै लिखल जनरली, मतलब एकटा जे एट ए ग्लांस छै इंग्लिशमे खास कऽ कऽ कोनो कचरा कंटेंट नहि छै। जे कंटेंट माछ पर अहाँके भेटत ओ कंटेंट, आ कनि अहाँ यदि वेबसाइट सब चिन्हऽ लगलियै, जेनाकि कोन वेबसाइटके भरोसा करी, कोन वेबसाइट एहन फ्रिक्वेंटली ऑकर्ड जे प्रॉब्लम छै चाहे फ्रिक्वेंटली ऑकर्ड क्वेश्चन छै ओकरा पर कोन वेबसाइटके आर्टिकल छै कि नहि, तऽ ओ वेबसाइट सब अहाँ चिन्ह लेबै। ओ वेबसाइट सब रिसर्च गेट छै, अहिना तरह तरहके विकासपीडिया सेहो छै, ताहिपर जे अहाँके इन्फॉर्मेशन भेटत ओ एक तरहसँ बहुत कंक्रीट इन्फॉर्मेशन तऽ नहि भेटत, बहुत स्पेसिफिक अहाँ चाहै छी तऽ अहाँके स्पेशलिस्टसँ कॉन्टैक्ट करऽ पड़त, बुझऽ पड़त, लेकिन एकटा मोटा मोटी इन्फॉर्मेशन अहाँके ओहिठमा भेट जायत। तऽ आ ओ हरेक जिलामे एकटा रहिते छै, डिस्ट्रिक्ट फिशरी ऑफिसर रहिते छै, ओ अहाँके कखनो चीजके आइडेंटिफाई करैमे मदद कऽ देत, जेकि अगर अहाँ माछ ओकरा लग पहुँचा देलियै, चाहे अहाँके एरियामे अगर कृषि विज्ञान केंद्र है भारत सरकारके, तऽ ई एकटा हम जानकारी अहाँ सङ्गे शेयर कऽ दी जेकि हरेक जिलामे ऑलमोस्ट एकटा जिलामे एकटा KVK रहै छै, तऽ ओ कतहु ने कतहु जिलामे रहै छै, जेना नवोदय अपना सबके तऽ हरेक, तऽ ओहिना तऽ ओहिमे अहाँके इन्फॉर्मेशन, अगर अहाँ इन्फॉर्मेशन कहै छी, अगर अहाँ माछ कोनो ट्रबलमे अछि, माछके आइडेंटिफाई करेबाके, तऽ ओहिठमा साइंटिस्ट रहै छथिन फिशरीके, ओ आइडेंटिफाई कऽ देता जे कि ई की दिक्कत भेल है माछ, मतलब माछके असल गप कहि रहल छी, कोनो घाव, एकदम स्पेसिफिक गप कहि रहल छी जे कि कोनो घाव, आरो कोनो बीमारी माछके ओतेक केयर नहि कयल जाइ छै, पते नहि चलै छै, लेकिन घाव केयर करै छै, सीधा बिक्रीमे इफेक्ट करै छै। मैं बायोफ्लॉक में मछली पालन करना चाहता हूँ, आप मंजीत जी, मंजीत मंजीत जी, अहाँ बनल रहू एहि पेज पर। अहाँके अजुका साँझेमे बायोफ्लॉक पर बहुत विस्तृत चर्चा भेटत एहि लाइव वाला जगह पर, इएह पेज पर। अंजनी झा जी के दिससँ शुभकामना आयल है जो हम गप कऽ रहल छी ओहि लए। तऽ माछ पोसैके रास्तामे कोनो हर्डल अगर अहाँ फील करै छी तऽ ओ हर्डलके दूर करै लए अहाँके जतेक मेहनत करऽ पड़ै ओ मेहनत अहाँके करबाक अछि। अछि ओ जीरा अहाँके नहि भेट रहल अछि, अहाँ जतऽसँ जीरा अनबाक अइ ओ पहुँचबैवला नहि गछि रहल अइ, तऽ ओहि सब परिस्थितिमे बहुत मतलब अनुकूल स्थिति के एकटा निश्चित घुसा देबाक पोखरिमे, आ ताकि माछ अहाँके पैघ हुए आ फेर अहाँ माछ पैघ कऽ कऽ बेच सकी। तऽ ओहि बीचमे अगर अहाँके कोनो ट्रबल अबैए तऽ अहाँ खूब बेसी प्रयास करू आ 2 पैसा अहाँके बेसी दऽ कऽ, मानि लिअ केओ खसा दैए तऽ 2 पैसा बेसी दऽ कऽ अहाँ खसा लिअ। लेकिन जेना मार्केट यदि अहाँके बुझबाक अइ तऽ एको रत्ती देरी नहि करू, समय पर माछ अहाँके खसि जेबाक चाही पोखरिमे। राजा सर कहै छै मधुबनी के वी के डेड छै, लेकिन फिशरी के संपर्क के अधिकारी फिशरी के अच्छा ब्लॉक पर अछि। अच्छा, बहुत पैघ गप सर, कियाकि